गौर मौगी गौर बियांग आन्हर। बड़ सुन्दर कहियौन या किनको। हम पहिले की करै छलियै, कमेंट लिखलहुँ, नीक नीक कमेंट। हमर कमेंट सबके टॉप कमेंट अबै छलै, यूनिक नया डिजाइनके। कतेक गोटा ततेक बात कहलै, हम परिचयके मुमताज नहि छी, हुनका बड्ड लिखऽ अबै छनि, बड्ड एना करऽ अबै छनि। मने एतेक कहै छै गोर मौगी गौरबे आन्हर, से एतेक अथी कहऽ लगलखिन। हम दुर जो, लिखऽमे, कमेंट लिखऽमे, ककरो तारीफ करऽमे कतेक लगै छै। तऽ इएह कहै छी, गोर मौगी गौरबे आन्हर। लिखनाइ छोड़ि देलियै, छोड़ि देलियै। तऽ कहावत केहन लागल से कहब।